वेस्टर्न टॉयलेट सीटके कम्पैरिजन केने छथिन राधे भाइ अथी शिवलिङ्गसँ, उजरा महादेव नामसँ एगो वीडियो अपलोड कऽ कऽ। तऽ अहाँसब बुझि सकै छियै जे केहन मानसिकताके व्यक्ति छथिन। आओर जे पी भाइसँ हम एगो बात कहऽ चाहबनि, जे पी भाइ अहाँके डरे घबराइके कोनो जरूरत नहि यऽ, हम अहाँके साथ छी आओर जेना पहिलेसँ अहाँके साथ छलहुँ आइयो साथ छी। प्रणाम, हम अनुज मिथिलावासी स्वागत करै छी अहाँ सबके जानकी न्यूजके एहि नवका वीडियोमे। आओर अहाँ सबके आइ हम बताबऽ चाहै छी जे पिछला किछु दिनसँ अहाँ सब देख रहल छियै जे फेरसँ जानकी न्यूज पर एगो नवका कॉन्ट्रोवर्सी चलि रहल छै। आ ओ कॉन्ट्रोवर्सी शुरुआत भेलै एगो सिंगरके इंटरव्यूसँ, जे सिंगर जे पी भाइके इंटरव्यू देलखिन आओर ओकर बाद ओहि सिंगरके फोन जाइ छै जे अहाँ जे पी या फेर जयप्रकाश या फेर जानकी न्यूजके कोनो तरहके इंटरव्यू नहि दियौ। जेनाकि हमरा पता चलल हन जे राधे भाइके नाम सेहो आबि रहल छै एहिमे आओर आओरो किछु कलाकार सबके नाम आबि रहल छै एहिमे, जिनकर नाम हम नहि लिअ चाहै छियै वीडियोमे। तऽ देखियौ, राधे भाइ अगर ककरो फोन कऽ कऽ कहि रहल छथिन जे जानकी न्यूजपर अपन इंटरव्यू नहि दियौ या फेर इंटरव्यू अपलोड केलियै हन तऽ डिलीट करबा दियौ हुनकासँ कहि कऽ, तऽ अहाँ सबके हम बस एतेक कहऽ चाहै छी जे केओ कलाकार अगर अपना आपके ई बुझि रहल छी जे हम मिथिला मैथिलीके नामपर अपन दबदबा जमेने छियै आ हम जेना कहबै तहिना मिथिलाके जे अन्य कलाकार सब छै ओसब हमर बात मानत, तऽ ई चीज अहाँ सब अपना दिमागसँ हटा दियौ। देखियौ, हम आबै छी आब असल मुद्दापर। हम बहुत किछु महीना भऽ रहल छै, 8-10 महीना करीब भऽ रहल छै, जाहिमे हम वीडियो डालने छलहुँ राधे भाइ सबपर। कॉन्ट्रोवर्सी वीडियो छलै हमरा पेजपर, जेकि सनातन धर्मके रिलेटेड श्लोकके अपमान जे कयल गेल छलै ओहि मुद्दापर वीडियो डालने छलियै। तऽ ओहो टाइमपर हमरा हमरा अन्य तरहसँ जे धमकी सब भेटल छलै, लेकिन हम तैयो वीडियो डाललियै। बादमे ओ माफीनामा ऑन कॉल बात भेलै आ माफीनामा ओम्हरसँ माँगल गेलै, ओकर बाद ई वीडियो डिलीट कऽ देल गेलै। आब जे छै ओ वीडियो जे अपलोड करैवला छलखिन ओ राधे भाइ छलखिन आ ओकर बाद राधे भाइ जे छै एहि मुद्दासँ बहुत नीक तरीकासँ साइड भऽ गेलखिन। ठीक छै, ओहो टाइमपर राधे भाइ अपन गलती मानै लए तैयार नहि भेल छलखिन, आइ तक ओहि गलतीके नहि मानलखिन हन। तऽ अहाँ सबके हम बता दी जे आइ हम अपना पेज मिथिलावासी पेजपर एगो पोस्ट अपलोड केलियै हँ, जे अहाँ सब जाकऽ चेक कऽ सकै छी। आ राधे भाइके दुनू पेजके हम टैग कऽ कऽ कहलियनि हँ जे साँझ 5 बजे तक ई वीडियो डिलीट कऽ दियौ। एगो वीडियो छै जाहिमे ओ भगवान महादेव जे छथिन अपन शिवलिंग जे होइ छै ओकरा वेस्टर्न टॉयलेट सीटके कम्पैरिजन केने छथिन राधे भाइ अथी शिवलिङ्गसँ, उजरा महादेव नामसँ एगो वीडियो अपलोड कऽ कऽ। तऽ अहाँसब बुझि सकै छियै जे केहन मानसिकताके व्यक्ति छथिन। आओर एहिसँ पहिलैओ बहुत रास उदाहरण रहि चुकल छै, कॉन्ट्रोवर्सीमे रहैके शौक छनि। तैँ फेरसँ जेनाकि एखन देख रहल छी अहाँसब कि दुर्गा पूजा शुरू भऽ रहल छै आओर दुर्गा पूजामे हिनका चाही शो, आ ओहि शोमे आबैके लेल हिनका सबके कॉन्ट्रोवर्सीमे रहनाइ जरूरी छै, टी आर पी बनेनाइ जरूरी छै। तऽ ईसब की करै छथिन, जे चैनल सबके कनि चर्चा रहै छै, बेसी चर्चा रहै छै मिथिला सबमे, तऽ ओहि चैनलके ई टारगेट करतथि, एम्हर ओम्हर लोक सबके अलग अलग तरीकासँ अप्रोच करै छथिन कॉन्ट्रोवर्सी करबाक लेल। ठीक छै, लेकिन एतऽ की भेलै जे जानकी न्यूज जे छै, जे पी भाइ जे छथिन ओ निष्पक्ष रूपसँ कोनो कलाकारके छोट पैघ नहि बुझै छथिन, हर कलाकारसँ ओ हर कलाकारसँ बराबरे तरीकासँ मिलै छथिन आओर जेहो कलाकार इंटरेस्टेड रहै छथिन इंटरव्यू देबाक लेल, हुनकर इंटरव्यू ई लै छथिन। तऽ आब जे छै एखन फेरसँ राधे भाइ जेनाकि जानकी न्यूजके विरोध केलखिन हन, तऽ एहिसँ साफ पता चलै छै जे राधे भाइके अपन गलती तऽ नहि मानबाक छनि, दोसरके आगू बढ़ैत देखि कऽ राधे भाइ सेहो ओहिमे अपन हस्तक्षेप करैत रहै छथिन। तऽ कोनो बात नहि राधे भाइ, अहाँ हमर पेजपर जा कऽ चेक कऽ सकै छियै। आइसँ अहाँके कॉन्ट्रोवर्शियल लाइमलाइट जे छै अहाँके बखूबी भेटत आ देखैत रहियौ जे कइ तरीकासँ हम अहाँके वीडियोके जे अहाँ स्टेज शो सबपर जे हिन्दू धर्मके अपमान करै छियै, ओहि धर्मके अपमान, मिथिला मैथिलीके अपमान करै जे छियै अहाँ, तऽ ओ सब चीज हम आब जनता तक पहुँचेबै। अहाँ चिन्ता नहि करू। पहिले हम शान्त भऽ गेल छलहुँ, लेकिन एहिबेर अहाँके बहुत नीक तरीकासँ हम लोकके बुझेबनि जे अहाँ कै तरीकासँ मिथिला मैथिलीके बदनाम करै छियै, हिन्दू धर्मके, सनातन धर्मके अपमान करै छियै, भगवान सबके अपमान करै छियै, श्लोक सबके केना अपमानित करैमे अहाँ लोकके सपोर्ट करऽ लागै छियै। नीक बातके नीक बात सपोर्ट करैके बजाय अहाँ गलत चीजके सेहो समर्थन कऽ दै छियै आ कै तरीकासँ अहाँ सब मीडिया रिपोर्टर सबके सेहो अलग अलग प्रकारसँ अपन टी आर पी के ढोस देखबै छियै। कोनो दिक्कत नहि छै, बहुत जल्द अहाँके देखायब। आ जे पी भाइसँ हम एगो बात कहऽ चाहबनि, जे पी भाइ अहाँके डरे घबराइके कोनो जरूरत नहि यऽ, हम अहाँके साथ छी आओर जेना पहिलेसँ अहाँके साथ छलहुँ आइयो साथ छी। अहाँ चिन्ता कोनो तरीकाके नहि करू आ बेफिक्र भऽ कऽ वीडियो बनाउ। हँ, ई हम मानै छी सबके रोजी रोटी छै, लेकिन रोजी रोटीके मतलब ई नहि छै जे केओ व्यक्ति धर्मके अपमान कऽ देथिन। आ एक चीज आओर, जेहो कलाकार राधे भाइ सङ्गे स्टेज शेयर करै छथिन, एहन एहन कलाकार सब सचेत भऽ जाउ, नहि तऽ अहूँके विरोध खुला तौरपर हैत। ठीक छै, चाहे ओ दुर्गा पूजाके मंच छै, चाहे कतहु कोनो मंच छै, हमरा बुझल यऽ जल्दी कोनो चीजके असर नहि होइ छै, लेकिन एक दिन जरूर हेतै। तऽ कृपया अहूँ सब एहि चीजके ध्यान राखू। इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम देब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।